हाँ हाँ जानू। कहू ना, अब तो शादी के 5 दिन रह गेले हन। हाँ 5 दिन रह गया, लेकिन कैसे हम रहेंगे आपको बिना, समझ नहीं आ रहा। बस 5 दिन के बाद आके हम घर पर ल जाब, अपना घर पर, बुझ गेलिए? बियाह जनैते हेते तनैते अहाँ के घर पर। चुनालाल सुनलियन कि तू बियाह कर रहल छी, सही छै? हाँ सही छै। की बात सही छै? उतर। की बात? तू प्यार हमर से कर ले आ शादी तू दोसर से करबे, जल्दी हमर मांग भरेल पड़तो तोरा। ए हट के रह, हट के, हट के। 2 दिन तोरा साथे हंस की ले लियो, तू प्यार वाला अथी सीख ले लागे। हां प्यार मोहब्बत के तोरा मजाक बुझा पड़े सा, मजाक बुझा पड़े। हम तोर खिलौना छले, तू खेल लिए। तू हमर से शादी करबे और ककरो से नहीं। दुनिया कहै छै कॉलर छोड़ के बात कैल कर। 5 दिन के बाद हमर विवाह हेतै आ तू आना नहीं चल कर। तू हमर साथ खेल के तू विवाह करबे, देखै छी पखरी पखरी में कुदा कुदा के पटक पटक के मारबो। बेसी लबर लबर नहीं बाज, जनैते ले जहे प्यारे ले उहे प्यारे लबर बाज हम। हमरा तू कभी लबर लबर बाज ना। चल चल कुमिया कहै छै छोड़ छोड़ हमरा। हे बेसी हमरा से मजाक ना कर, बुझली ना, नहीं तो तोहर बाप के घर घरारी सब बिका देबो। ए बेसी लवर लवर नहीं बात, घर घरारी हमरा बाप के बिकवा दे गन। हां ना त कथी मार देबो सोजा मते अते मार देबो। तू हमरा मार दे, की बुझै छियै? तू हमरा मार दे। तू शादी हमर से करबी, सिर्फ हमर से और ककरो से नहीं, बुझली? कान खोल के सुन ले। नहीं करबो तो की करबी? नहीं करबी की करबी? मजा तू त मांग त तू हमरे भरबी और ककरो ने। की समझै छी? की समझै छी? मजाक समझै छी हमरा? हट के बात कर। मजा अते ना कते भागै छी, अते ना कते भागै छी? कहै छौ ना गै जलखुमिया, हट के रह। हम तोरा कते गै छी? कते जते दिन तोरा साथे हम प्यार के लियो या बतियलियो या कुछ के लियो उ के लियो, अब हम अपना मन पसंद लड़की ढूंढ लेलिए, हमर my बाबू ढूंढ के अब बियाह करबाबै कन। हां दोसर से तू बियाह करबी, दोसर से हमरा छोड़ के। हट। अते दिन तू हमरा से प्यार मजाक मजाक करे छे, मजाक करे छे तू। हट उठा के पत्ता की देबो। देख जलखुमिया, होश में आ, होश में। हम होश सब खा देले छिए, होश खा दे। अगर हमर हम जे अगर पगला गेलियो तो बुझ लो तोर की हाल हेतो, तो तू सोच नहीं सकै छी। की कहली? की कहली? की कहली? जे करे के तो कहली है। चल कोन ठाना को चना को उठा के पटक दे। हट, जे करे के तो कहली है। कते भागै छी? जे दिन हमर बराती जेते ना ओ दिन तू चले आ बराती में। अच्छा हम बराती में आबा, हम बराती में आबा, तू हमर साथ मजाक करबी हम तोरा छोड़ देबा। हमर इज्जत के साथ खेलली तो हमरे से विवाह करल पड़तो, हमरे मांग भरल पड़तो। देख जलखुमिया, देख अब हम अपना मन पसंद कर रहल छे, तू दोसर शादी कर ले, हमरा हमरा चक्कर में नहीं पड़। जो प्यार हम तोरा से कर लियो तो हम दोसरा से किया शादी करबे? अहू हमरा से प्यार कर ले छे तो अहू हमर मांग भरबे और दोसर के नहीं। देख जलखुमिया, प्यार मोहब्बत ककरो नहीं होई कन के, हमरा ककरो नहीं कोशिश नहीं करो। कते गोरा गांव में केल के हन देखबे के, लेकिन जे my बाप करे कन सेहा करे पड़े आदमी के। लोग के प्लव प्रेम टाइम पास है छे, हमर प्रेम में धोखा नहीं छे। हम सच्चा प्यार कर ले छे और सच्चा हम निभाबे। तू हमर मांग भरबी और ककरो नहीं। प्यार के तोरा बहुत भूत सवार भ गेलो। हां भूत सवार भ गेलो। हां भूत सवार छे। चल हट, हट के बात कर। ओते यहाँ कते भागै छी, जल्दी हमर मांग भर। हट, एहि जन्म में तो भरबे नहीं करबो, अगला जन्म में सोतल जेती। अच्छा कते भागै छी? मांग तू हमरे भरबी, जल्दी भर। की तू सपना लके ले, की तू सपना लके ले आय? ई झूठे के सेनूर में के घर से उठा ले आ तू हमरा कह मांग भरे ले। हां जल्दी मांग भर। ई सेनूर भरला से तोरा बियाह भ जेतौ? हां बियाह भ जेतौ गे। अगर प्यार कर लिए त डरबे कथि ले? हां डरबे कथि ले? ककर डर है तोरा बता हमरा? ककर डर है तो बता ना। ककर डर होता? हां हमरा my बाबू के डर होई है। मां बाबू के डर? हां मांग भर। नहीं भरबो, नहीं भरबी, नहीं भरबो। की करबी तू? तोरा की बुझायो जलखुमिया, तखन से तोरा हम लड़की समझ के हम तोरा छोड़ने जाइ छी। तेरा तू बुझै छी? हट कर, हट कर। तोरा हम मारे नहीं चाहे छो आ तू बेर बेर हमरा तू कथि रिस चढ़ा रहल छै। रिस रिस चढ़ा, हट कर। तू भागै छी कथि? चल चल हमहु जेबो तोरे संग। चल तू कतऽ जेबी हमरा संग? चल हट ना जलखुमिया, हट ना। कहै छौ चल जो तू अपना घर, हम अपना घर जाइ छी। जते दिन तोहर घर जेबी तू, चल तोहर आइ घर देख, पूरे खानदान के कहबो, तोहर my बाप के अगाड़ी में, तोहर भौजाई के अगाड़ी में हम कहबो। तू हसारत नहीं करबा। 5 दिन के बाद हमार विवाह हेतै, सर कुटुम आबि रहल है करे। हाय तू हमरा से शादी करबी हमरा से। जलकुमिया हमरा घर अंगना में अब सर कुटुंब भर रहल है कन धीरे धीरे, तो सर कुटुंब के अनुसार में तू बेइज्जती करबी क्या? हां करबो। ई प्यार करे खिना नहीं सोचलिए, हमरा से प्यार करे खिना सोचे के चाहिए। हट तोरा से तो मुंह लगाना बेकार है। मुंह लगाना बेकार छै। चल कते जाय जो न जलकुमिया जो न तू घर जो न कथिला हमरा माथ खराब करे छै। या तो तू हमर मांग भरबी या तोहर घर देख लागी हम तैयार छी। चलो कथिला तू हो हमरा my लग जेबे आ गारि सुनबे तू 10 गो। हाय तू जो न अपन घर घर में हमरा गाली देता तोहर my के हम पुतोह छियो, पुतोह लागे वाली छियो। हम तोरा से नहीं करला चाहे छी, जो न तू चुप जा जो हट के रह न जलकुमिया। तू अपना घर जो हम अपना घर आबि गेलियै त चल न। तू की बात केने छै जलकुमिया तखन से? हां तू बियाह कर दे, बियाह कर ले। जलकुमिया हमर पाछा छोड़ दे ना। नहीं छोड़बो, कते बड़ कहै छी नहीं छोड़बो, आब तोरे संगे रहबो हम। जते तू जेबी तते हम जेबो। धूत तोड़ के तू तो हमरा अथी करबा दै छै। कथी करा दे छै? बेइज्जती करा दे। कथी ले झगड़ा होइ छै रे? क्या करी भी बे? कराबो बेइज्जती रे। तू हमरा से प्यार कर। कथी ले झगड़ा करै छी तू रे? ई के छियै? दो में ई जलकुमिया है कन पता नहीं एकरा की भ गेलै नहीं भ गेलै, हमरा तो कुछ समझ में नहीं आबै है। की भेलौ गे दाई? कथी लललको हमर बेटा जे तू एते नगर सटकैने दौड़ लेली हन? गोर लागै छी सासू मां। हाय फेर देख बजली गे हमरा my के सासू मां ने कखनो कहि सकै छी। मर गे किया नहीं कहबै? कहि नहीं सकै छी। हन गे हम पागल नहीं भेल छै, अहाँ के बेटा पागल भए गेल है। उ हमरा से प्रेम कर ले छै त हमरे से बियाह करते। गे पागल छी? हमरा बेटा के देखै छी ततेक सुंदर लड़की से रिश्ता तय भेलै हन, या 4-5 गो दिन छै। आँ जते दान दक्षिणा सबटा अथी भऽ गेलै, जते फर्नीचर के सामान छलै सबटा गाड़ी भरि के आबि गेलै हन, आ तू सपना देखै छी 2 कौड़ी के छौड़ी। 2 कौड़ी के छौड़ी कथी छी? लड़की के मामूली नहीं समझ, कमजोर नहीं समझ। मर हाँ हम प्यार कर ले सच्चा वाला प्यार। ई की कहि रहल छै? कल्ला तो हमरा बेइज्जती करै छी रे। बाप सुनतो त काटि ला देतो कुट्टी कुट्टी। आ देखी मौसा मौसी सर कुटुम सबटा आयल छै, की कहतौ रे? की कहै छै मैं स्कूल नहीं जाइ छलै पढ़ै ले, कहू त ओकरा से कनी हंस की लेलियै बाजि की लेलियै, ई तो प्यार वाला बात सीख लेलकै हन। हंस लेलियै, कहै के प्यार करै छियै तोरा। अरे तोरा हम भेजै छलियौ स्कूल पढ़ै ले कि तोरा हम कहै छलियै छौड़ी के गढ़ै ले? आइ छौड़ी के तू गढ़ै छली कि पढ़ै छली? जब हम भाव ओकरा नहीं दै छलियै त ई हमर अगाड़ी पिछाड़ी बाबू सोना। हां चलू ना पिज्जा बर्गर खाइ ले होटल। पहिले हम अपना बेटा से पूछै छै, तू मुंह के बंद कइने रह। हां कथि अगर सच्चाई हेतै त हम सच्चाइये के जे साथ देबै, हम बुराई के साथ नहीं दै छियै, ओहन हम my छियै। हां त हम एकोटा बात नहीं झूठ बोल। चुप पहिले तू जे बजली सब सब बात बुझि गेलियौ। आब नहीं बात। अच्छा बोल सुनाला की कहै छै? कथी छौड़ी कहि रहल छै? की तू बेइज्जती करवा रहल छी? जते बात कहै सबटा झूठ बात कहै कोन? आँय झूठ बात कहि रहल कोन? झूठ कहि रहल छै? हमे झूठ कहि रहल छै? हां हां तू हमर साथ पानीपुरी खाइ ले गेल चौक में? पानीपुरी वाली गेल छलियो, खिएलियो ओइ दिन। चुप चुप पाइ तो हमर लागल है गेल। ओइ दिन हमरा चूड़ी नहीं किन देले। ज्यादा लगला बरका त मारबो चाटा भगा किन देलियो त हम बिसरि गेलियो ना बात के। चुप ने कथि से त मांगला नहीं गेलियो। अरे ई चैन त हमी किन के देले छलियो तोरा गिफ्ट में, देले छलियो कि नहीं कह? की चाहे छ लेबे? नहीं लेबे। तोहर पागल भऽ गेलै ऐसे सुंदर हमरा ससुराल में सोना के दे, सोना का हनुमानी बना के दे। इहो त हमरो कहिन के नाच, इहो त हमरे के नाच, इहो चश्मा हमरो के नाच, हमरे के जे पागल भऽ गेलियो। सुंदर सुंदर हमरा ससुराल में मिलते यार। तू अगर पागल भऽ गेलियन हमर बात, हम गार्जियन छै, अगर हमर बात नहीं बुझबी कथि कहै चाहै छी? तू जे छै से हमरा बेटे के चाही ने। हां ठीक छै, हले ले जो हमरा घर से निकल। जब तक जोरे छोड़ जोरे टाटी बात ने जे हम तू ई की कोन बात बाजै छै? कोन बात बात सुनै हम एकरा साथे जेबै पागल शंकर के साथे प्यार कर दी त हमर साथे दुर्घटना केली चल दे। त वहां त जे सब साथ रहबी ने, महात्म त भगबी ने, बुझबी ने जे की हमर my बाप रिश्ता अथी केने रहे। कहियो हमर मांग भर देल। अच्छा गाय तू हमरा सामने में कहै छै हमरा बेटा के मांग भरे ले। हां त कथि छै गे? हां कथि छियै? प्यार करैत छै नहीं सोचलक अहाँ के बेटा अखुन सोचैया? कहै छौ चुपचाप चल जो, अगर सही तोरा सलामत छौ त। नहीं जेबै, जेबै त हम एकरा ले के जेबै। एकरा लऽ के तू केना जेबही? भाग भाग एतऽ से, एतऽ से जा। रुकियो गाय जब तक बेटा मम्मी बोले तब तक तेरा चल एतऽ से घर से। जब तक मम्मी बेटा बोले तब तक बेटा तेरा है, अब तेरा बेटा डार्लिंग बोले अब तेरा बेटा मेरा है, बेटा बेटा ना कर सासू अब तेरा बेटा मेरा है। हे छोड़ छोड़ भाग भाग एतऽ से। की करले? मार रे ये मार ये मार तू एंड हम बढ़िया से भाग। तू ना भाग भागा एकरा गेट से बाहर भागा। तू आए हमरा बाहर निकाले छी ना। चल एतऽ से भागा। हमार आगाड़ी तरफ दरवाजा काल तोहर घर के आग लगा देबो। नहीं हम हमर नाम जो जो जे करे के से करी है हमर नाम जलकुमिया याद रखिए ई बात, हमर बात याद रखिए। जो जलकुमिया के तू बात करबी त कोर्ट कचहरी के दौड़ेबी ना चल से चल जो दौड़े ला तैयार हो जो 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 बेकहल बेटी जो देख लेबो। अखन कते बज रहल छै? 12 बज रहल छै ना, 1 बजे के टाइम दै हां जो रे गे टाइम दै की कहलबी हमरा गे 1 बजे की कहलबी? फेर बोलै छी फेर बता दरवाजा दरवाजा सब तोड़ के चल गई छोरी चल जो त मुंह के नक्शा बदल दो, कोई पूछबो न करतो। जो मुंह के नक्शा हमर हां जो एत जो मुंह के नक्शा जो न छोड़ ना ओकरा साथे जते बात लगेबी ओते उ पागल सनकल भ गेल। उ त पागल भ गेलै बता भ गेल। हां पागल त पागल छोड़ टटी ई कोन बात तू ना गए गा तोर बेटा छौ हमर बेटा बता भ गेल तू हो मुरी मचरा तै ने तू हमरा के मारै छ। देखलु जे शादी विवाह के लोग सुनते त जे छ बेटी वाला के कह देते त रिश्ता टूट जेतै ने। टटी बात है ने रे बेकहल भ गेल। गलती भ गेल छलै मैं गलती भ गेलै है। हां केकरो बेटी साथे तू खिलवाड़ करबी रे कथी छे रे? की सोचने रहूं जे बेटा के नीक से पढ़ा लिखा क आ धूमधाम से जे छै से हम बियाह करब आ से जाके जे छै से सबटा मन के बात मने में रख देलक आ की घर में टंटा खड़ा क देलक। टटी बा टुनकी बा से नहीं जाने भगवान केहन कुपातर हमर बेटा भ गेलै से रे जर समाज लोक लगन कतौ रिश्तेदार लगन मुंह देखावे लायक नहीं रहबै बाप। अब आगे उ छौरी की करतै की ने। की भेलो आप जे लड़की नहीं आयल छलौ। हां त की भेलै? उ लड़की अपना दरवाजा के गेटे पर जहर खा के मरल गई। जहर खा के मर गेलै? हां। बाप रे बाप डाका पड़ गेलै गे। जानत रे की भ गेलै से रे जान। बाप रे गे ना गे ना रे सही तू काली रे कहलिए ना लड़की छियै रे रे चूना लाल रे चूना लाल रे तू की कैली केहन करम रे। जलकुमिया जलकुमिया ई तू की कहल जलकुमिया। हम कहले चले हमर से बियाह कर लेकिन तू नहीं करले हमर से बियाह। हमर हमरा कोनो चारा नहीं चले हम जोर के हम यह बात कहले जाते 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 जे हमर साथ तू कैला फिर दोसर लड़की के साथ एना नहीं करे नहीं तो वो लड़की हमरे जगह जान दे। जलकुमिया गे जलकुमिया जलकुमिया गे दाई के रे टटीरा तू की कैली रे। जलकुमिया तू की गे तोरा जहरे खाए के रहत अपना घर द्वार में खैता रह दुनिया बहुते गो रह के किया तू हमरा घर के सामने में आबि के तू अपन जान दे देली गे। ठीक है तू कहला जलकुमिया जलकुमिया तू ठीक है कहला। सबसे बड़का पापी तो हम छी जे हम तोरा साथे प्यार करके अब प्यार के निभा नहीं पेलियो जलकुमिया निभा नहीं पेलियो। जलकुमिया हमरा माफ कर दिया जलकुमिया तू हमरा माफ कर दिया। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब आइ हमर छोट गलती के कारण एगो लड़की के जान चल गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ के विनती कर रहल छी कि कोनो लड़की से अहाँ सब प्रेम करै छी तो ओकर जिंदगी भर साथ निभावे के कोशिश करब साथ निभावे के कोशिश करब। ई नहीं कि प्रेम केला के बाद अहाँ ओहि लड़की के छोड़ दिअ आ उ लड़की अपन जे कनी लड़की केलकै हन उएह कांड वो लड़की कऽ ले। एहन काम कखनो नहीं करब जेहन गलती हम केलिए हन जेहन गलती हम केलिए हन।